सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सके। सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज 10वें दिन की गौरी के नाग दंत की कथा, विधायक भार और गौरी के नंदी की कथा मैथिली में सुनते हैं। सबसे पहले गौरी की नागदंत कथा। हिमालय के चारम बेटी बड़ गोरी भेलथिन, ते हेतु हुनकर नाम गौरी पड़लनि। गौरी जखन विवाहक योग्य भेलथिन तऽ मनाइन हिमालय के कहे लगलथिन, अपने बैसल छी, कन्यादानक कोनो व्यवस्था नहि करैत अछि। कोनो बुढ़बा अबैत अछि आ बेटी के लय जाइत अछि। ई नीक बात नहि। कोनो व्यक्ति के पठा कऽ नीक बर तकबाउ। जाहि तरहें नीक लोक सब कन्यादान करैत अछि, एहि बेर हम तहिना कन्यादान करब। हिमालय सोचय लगलाह जे एहन के लोक छथि जे सब ठाम जाइत अछि, सभक गुण दोष के जनैत छथि। एकाएक हुनका नारद मुनि के स्मरण भेल। ओ नारद मुनि के बर तकबाक भार देलखिन आ विवाहक ओरियान करय लगलाह। नारद मुनि पुनः ओहि बुढ़बा महादेव के बर ताकल। खूब सजि गजि कऽ बरियाती आयल। दाइ माइ सब बर बरियाती देखे गेली। देखै छथि बरक आँखि मे काँची पीची लागल आ भरि देह साँप लटकल। बरियाती मे कियो कनाह, कियो खोड़, कियो नांगर, कियो लोलह। आ आ के स्त्रीगण आबि नारद मुनि के गारि पड़य लगलखिन आ बर बरियाती के घुमाबय लगल। जखन गौरी के ई बात बुझलनि तऽ ओ मोने मोन महादेव के प्रार्थना केलखिन आ नीक रूप धारण करबाक लेल गोहरालखिन। महादेव ऐसने केलखिन। तुरंत सब साँप बिला गेल। अपने सुन्दर पीत पीताम्बर पहिरने शंकर रूप भए गेला। हुनकर एहन सुन्दर रूप देखि सब कियो चकित भए गेलखिन। शुभ शुभ के विवाह सम्पन्न भेल। मनाइन खुशीसँ बेटी जमायके विदा केलखिन। महादेव गौरीक संग खुशीसँ रहय लगलखिन। आउ अब आगे विदायक भार कथा सुनै छी। बेटी जमायके विदा कए मैना किछु दिनक बाद विदायक भार पठौलखिन। दही, केरा, खाजा, लड्डू, चूड़ा, ठकुआ, मालपुआ इत्यादि। महादेव के ओतय वस्तु रखबाक ना कोनो जगहे छलनि आ ना कोनो घरमे खनिहार छलनि। खूब लोक सबके बजा कऽ खुअलखिन आ कतबो बैनो तिहार बाँटल किन्तु वस्तु सब सदबे नहि करनि। भारसँ घर आंगन गन्हाय लागल। भारक वस्तु कोनो कोना सधत तकर उपाय सोचय लगला। एक गोटे कहलक जे यदि भड़कनी छुलाही दूर खुर धय ठाढ़ि होयत तऽ भंडार सधि सकैत अछि। खोज पुछारी कऽ एकटा भड़कनी छुलाही ताकल गेल। ओकरा दूर खुर सटाय ठाढ़ि कयल गेल। तखन भारक वस्तु सब सधल। आउ अब आगे गौरी के नंदी कथा सुनै छी। गौरी महादेव से एक दिन कहलखिन जे सभक नंदी अबैत छैक, हमरो सेहन्ता होइत अछि जे नंदी आबितथि। ताहि पर महादेव कहलखिन, अहाँ नंदी केर भार सहि सकब? तखन गौरी कहल, एतेक लोक कोना नंदीक भार सहैत अछि? हम किए नहि सहि सकब? महादेव तुरंत अपन बहिन आशाबरी देवी के बजाओल। आशाबरी देवी पैर में बेमाय आशा देवी आशाबरी देवी के पैर में बेमाय फाटल छलनि। ओ हंसी ठट्ठा में गौरी के ओहि बेमाय में नुकायल रखलखिन। ओहि बीच महादेव आंगन अयला। गौरी के ताकल, किंतु गौरी नहीं भेटथिन। गौरी बेमाय के भीतर में कनैत छली। महादेव अपन बहिन आशाबरी से पुछलखिन, अहाँक भौजी कतय छथि? ओ कहलखिन, हम नहीं देखलियौन। महादेव परम चिंतित भेला। आशाबरी देवी अपन पैर जोर से झाड़ल। गौरी भट दय खसलखिन। दुनू प्राणी भभा कऽ हंसे लगलखिन। एक दिन महादेव बहुत रासे माछ आनल। गौरी विनय से माछ बनबौलखिन। नंदी आशाबरी के कहलखिन जे अहाँ दी सुहासिन छी, पहिने अहाँ खा लिअ तखन हम सब खायब। ओ माछ खाय लगली। गौरी खंड खंड माछ हुनका देने जाथिन, ओ आओ टपाटप खायने जाथिन। एहि तरहे आशाबरी देवी सबटा माछ खाए गेलीह। बेचारी गौरीकेँ काँटो कनखुर नहि प्राप्त भेलनि। आब गौरी उकछा कए महादेव से कहलखिन, आब हिनका विदा कऽ दियौन। एहन नंदी से हम बाज अयलहुँ। महादेव हँसय लगलाह आ कहल, हम पहिनहि मना करैत छलहुँ जे अहाँ नन्दीक भार नहि सहि सकब, किन्तु अहाँ जिद कय देलहुँ। एतबे दिनमे तंग भऽ गेलहुँ। किछु दिन आओर रखियौन, तखन सब सहनता पुरि जायत। गौरी नेहोरा करय लगलखिन, हम गोर लगैत छी, जल्दी हिनका विदा कऽ दियौन, नहि तऽ आब हमरो खाय जयतीह। महादेव बुझा सुझा कऽ अपन बहिन आशाबरी देवी के विदा कयल। आशा करती हूँ कि आपको ये कथा अच्छी लगी होगी। इसका अगला भाग दूसरे वीडियो में है।